ताली हमने तैले थी रे थाप दो दे ये तान दो दे वो तान दो दे। ए हे लेलहा हमरा लग जे बेसी भाषण करे त एक के थप्पड़ में मुहे घुमा देब हम कह दै छी। दादी मुंदी मार दे तू अपने मोबाइल से लावी थे। तो गई हमरा सब मुंह लगाबे करीबा ललका हमरा कहा के लेकिन पता सन का बाप मतार मर गेल हमरा लागी है। तब तो मम्मी तारी थी अपने तलबे ना ताली है। ओही बा कहा के नहीं तर कच करिए सब काम तोरा से करबब छे खाय छे तू ही अखुन थरिया का काम के करते है हम करबाऊ। अपना ना ताई थी दोनों ताली थे। हमरा ला जे बेसी बजला ना त मारी दस के पर फाड़ देब कह दै छियो। हमें नहीं ना भैया थे तो ते मालती बाबू तो हमें। हे जो ना कोन बपहिया के कहै छै देख से कोन बपहिया काम आबे पूरा साफ करने त आइ तोरा त खाइला नहीं मिलतो त नहीं मिलतो बता सन का हमरा कपार में बथा गेल हमरा। अपने मन ताला ना मिलते। कथी भेलौ रे सर कहबा? दादू ना पुनः तामा तो लिया अब बहुत ही आते लाते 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 आते फाते फाते भौजी जाता लाता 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 ताता तोरे दिया का जो तोरे बोलो बोलो रख लिया आय दिमाग ना दिमाग ना रे उठ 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 सर भागबो ना कर जे कतो भागबो ना कर जे कतो सर तोरा लेते हम अपना घर वाले जरा राखल रे आय ये भागबे तब ना तोहर संपत्ति तोहर संपत्ति हम छोड़ दे ना मोर जैते त पूरा गांव के सर मारबो ना तू मारे खाए लायक छे मर जो ना सर जो ना कतो ट्रेन में पिचा के मर जो। दिमाग नहीं हो लोग सब देखते त कथि कथि कैला मारे छी अभी तक सनकाबा के कथि कथि लोग सब सार हम अपना भाई के खूने कर देबे लोग के कथि कमाइल खाइ छियै। अहाँ त बाते नहीं बुझै छी अब अगाड़ी हम दुआ जाइ छी कहाँ। ए निकल दादू दादी भूत ला दे ना भूख लागल है तो भागले कि ना भागले भागले कि ना भाग ना रे भाग ना सार भाग ना। देख छै केना मुंह लगावे कोरही बा बजत खसुआ सार के एकरा जंजीर में गोर बांध दी बुझलिया घरे में रख दू। ई टाटी वाला तारो नहीं हमरा सोहाई हब कोरही बा खा सार के एते कोई भगी छै मरी छै सारी कहाँ भगी छै मरी छै सार लेलटा बेलटा सारे घर में पहाड़ भ गेल है सार झूठे कथी बनेने छी खाना आय आई बेटा ना दूबा अबे तब ना करेला फरेला हम ना खाइ छी सार मारे तीत लगैत रहै छै। आइए हाँ मतलब अहाँ कपड़ा किनबेबे करबै? और कथी नहीं किन देबी एकटा कपड़ा त किन देब कैला नहीं किन देब अहाँके भैया जब कहलक किन दिअ त। भौजी यै हाँ अहाँके एकटा बात पता हवा? कथी? ओ असगरुआ नहीं है हाँ। ओकर उ भौजी बाप रे बड़ अपना भाई के दुख दे है। वही लेलहा के? हाँ भौजी बाप रे भर भर दिन काम करवाबी है खाहू लानी दैया फाटल चिटल कपड़ा सब पहनले रही कितने निर्दयी सब ई सब बाप रे आ मारबो पिटबो करी है। गे my गे ये एकटा बात अहाँ जानै छी वो असगरुआ के ओकरा बहू के साफे दिमाग नहीं है बता है वो भगले बताबा संगे संगे। सेहे त समझे के चाही ना। अहाँ एकटा बात जानै छियै? कथी? हमर सबके जे बियाह रहे नये नये भेल बहुते दिन पहिने जहिया जे उ बताहवा जनमलै ना तहिये से ओकरा मारे धान बीत होए लगलै मारे जमीन जथा कथी कथी किनलकै। ई कहे ने लड़की के लक्ष्मी ई बताहवा ने ओकरा घर के लागी लक्ष्मी है आ सेहे बात नहीं बुझी सब सनका सब। कथी करबे अब ओकरा घर के मैटर छोड़ू। उ जे कतुक भाग पर आ जाओ नहीं अभी त चाहे मर हर जाओ तकरा घर में भागो एकटा खर नहीं जुड़तै। लेकिन एगो बात उ बतावा के तो भाग जाए के चाहिए जते उ दुख झेली है ना वैसे निक भाग जैती से ठीक। ये भागो के कत जते उ बौक बता ओकरा हाथ नहीं गोर कत उ खैते पीते आ रहतै। छोड़ू भौजी अखनी सबके बात चलू जल्दी घरे। तू केला बरियाती में झगड़ा कर लेली? ए हम नहीं झगड़ा कैलू सर बहिरा हो नहीं से बहन चौ जिसका देलकी छौरी के तो ओकरे भाई कुर्सी फेंकलक या तो ओकरा मारलक तो बहन चौ हम घुसि गेली बीच में तो हमरो झगड़ा भए गेली त आब कथी कहै छै क। आ उ कुर्सी फेंकल के तो ओहि प्रधान के लागि गेली। आँय? साहब देनी साहब देनी साहब तू ओकरा फल अथी के बर्थडे में जेबी तो वाह। साल जूतो ला देला बा। ए चलिए खा पी के चलि दांत आएब। टाइट है। ए केला ए उठ। दादी रे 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 सारी कौन सा इंटू रे बड महकै हो रे रे ए ए सार जो दादी रे सार सार मारी दे सार सार ले सार ले ले रे बहन तू ले सार ले ले सार ले ले सार ले ले सार सार कते महकै छलै भाइजो कते के सनका बता रहल यऽ भाई कहले उ देह महकी त कही नहीं, हम सेंट मार के लिए आ सार के कुछो कह देले त भाई अपने सके छोड़ू ढेला तो, मार के सार सन का बता छली त ये my गए बाबा। कथी भेल पहिला कोने छी अहाँ के? आई मर गई है नर्द बगेला। कथी भेल कथी कैला कोने छी कहू ना। ये हमर बड़का मंगलसूत्र जिलिया। कथी मंगलसूत्र? मंगलसूत्र आ गेलिया बड़का वाला बाबा। मंगलसूत्र आ गेला रे बरे मंगलसूत्र हेरा ई त बर्फ शगुन होइ छै ई सार हमहूँ मरि सकै छी। अहाँ कते कते धैने छली से मंगलसूत्र हेरा गेली? ये पेटी में धैल चलियो। अच्छा पेटी में से कथी पेटिए खा जतै? दिमाग ना हो तोरा। गंदिया गए ये सब चीज हमरा कारण से भेलै। त केकरा कारण से होइ छै? मेन कारण तू ही छै। जहिया से हमर भाई गेलै ये घर में से तहिया से घर में कुछ न कुछ होइ छै। आय आ सही बात कहै छियै, जहिया से उ घर में से गेलियै कुछो ने कुछो नुकसान अरे होइ कहावत छै। सुन ले छी कि ना के रहे त मन नहीं भावे आ चल जाए त मन पछतावे। रहलू हमर भाई त मारते पीटते चलिए हमरो से दुख देबे चलिए, अब चल गेले त आब कहै छी एहन ओहन। ये चलू ना ओकरा खोजे लागि। कत्ता जाओ खोजे हम सार कत्ता चल गेले 2 कि 3 दिन भ गेले गेला। ये हम अब पूरा घर बिलट जाती है। चलू ना ये जोगे सार तू त हमरा भाई के घर में से भगा के घर के बिलटवा बनाए देले या बैंक जाके कूदै छै। सार तोरा भागे के चाहिए घर में से आ हमरा भाई के रहे के चाही। सार पागल तो हम छी जे मौकी के बात पे आबि के हम अपना भाई के दुख दे देलिए। हमर भाई सार कतौ भाग गेलै नहीं भाग गेलै ओकरो तो बुझे के चाही ना। सार दिमाग नहीं है ओकरा कतौ चलि गेलै कि मरि गेलै कि कटि गेलै। गंदिया गई ये आज सब हमरा देव के देख लिए या। आइए कथी भेल से? ये देखियो ना जे या सब हमरा घरे से गेलिए नहीं तो या सब कुछो ने कुछो क्षति होइत है। रहे छल गा त नहीं एकरा दिखा लगे छले केना कुत्ता बिलाइ जकाँ खाली मारैत रहै छली। उ त हमर भूल छल, हमरा से गलती भ गेलिए, हम ओकरा जान नहीं सकलिए कि वो हमरा घरे के अथी भी झेलिए। चुप हो एना कहनी छी रलक त सोची दली भाग जते त सब धन संपत्ति हमर हो जाइत और अभी नेपे ढारी छी आइ। ये हम नहीं जान सकना चली ओकरा नहीं त हमे ना निकल दिए। हमरा सबके अते बात बहुते पहिले से पता छलै, लेकिन अहाँ सब जे ओकरा जरे बिहेव ऑन करै छलियै सनका बता छलै तैसे कि केना रहै छली भरि भरि दिन हुरपेटित आ तैयो ओ बेचारा भरि घर के काम करै छल। अहाँ सबके देखियौ ना पिलुआ फरत। ये नहीं देख लिया यहाँ ओकरा कैला जाउ खोजू गो अनिमा। जाओ खोजू गई जे हम कता जी खोजू। रे कलुआ छै रे, रे कलुआ रे भाई रे कतऽ छै रे? रे तोरा बड़ी देर से खोजै छियौ आबे ना रे। रे कलुआ रे आब नहीं मारबो तोरा रे भाई रे, अब हमरा गलती के एहसास भ गेल आबे ना। कतऽ हम खोजिए वहू गाछी में खोजलिए वहू रोड में खोजलिए हमर भाई कतऽ चलि गेली। कुटियो पर जाके खोजलिए कुटियो पर न है नहीं पोखरी मुहार पर है रे। रे पार्टनर खैनी के इनका बढ़िया से बनाइए, आज मूड बहुत खराब हो। ए भाई रे अमित रे हमरा तक इनका। हाँ रे भैया। हमरा रे। हां भैया कथी भेल? कहली हमरा भाई के देख ले। हां कलुआ के। हाँ भैया देख लियो। काहे रे काहे काहे कब कहना कतऽ देख लियै यार? ए हम बड़ी देर से हम अपना भाई के खोजै छी। कहना रे भाई रे कहना। ओ भैया गलती भ गेल हमरा सब, ओकरा सबके हम मारि के भेगला देलियै। हमरा भाई के हमरा लागल कि सनका बता है रे मारि के भेगला देलियै रे। हमरो लगैत रहल कि हमर भाई सन कहावत है, लेकिन सही में हमर भाई सन कहावत नहीं। हमरा घर के लक्ष्मी हमर भाई, जहिया से हमर भाई हमरा घर छोड़ के गेला तहिया से हमरा घर में उड़ी बीड़ी लागि गेल। काल्हि खनी हमर भाई तहिया से हमरा घर में उड़ी बीड़ी लागि गेल। 2-3 दिन पहले कि हमर भाई घर छोड़ के चलि गेल, हमरा घरवाली के मंगलसूत्र हेरा गेलै और पैसा हेरा गेलै, मोबाइल फूटि गेलै। कहता ई तऽ अब सगरे वाला बात है ना। आ से हम अपना भाई के नहीं चिन्ह सकलिए। लेलटा छलै तऽ कहली कि लेलटा आई मारि पीट के भगा देबै तऽ एकर फाँट वाला सब हमरा नाम पर चलि आयत। तै सोचि के हम हमर घरवाली जे है से ओकरा दुख दे देली। भाई कतऽ कतऽ तू सब मारि पीट के भगेली केम्हर? ए भैया हमरो बहुते बड़का गलती भऽ गेलै, ओकरा मारलियै तू हमरे दुखते दुखते ये मार भगलियै। हाँ भाई। अरे भाई रे तू तो बहुते बड़का गलती कैले, तू सब कथी तोरा से बेसी बड़का गलती तो हम खुद अपने कैली। रे कलवा रे। ये कलुआ बुआ ये कतऽ छियै कहि दू ने ये ये चारू बगल खोज लेलियै आ कतुक नहि मिली है भगवान। आब ये गलती भऽ गेली, माफ कर ना। ये कलुआ, ये कलुआ, ये कतऽ छियै? ये ये यहाँ तऽ छियै। ये मैं ये भगवान। भौजी ना मारू ना, हम सब काम करबी, खाली भूख लागल भौजी। भौजी पागल है छी भौजी, सब गोरा मिल के हमरा पागल करे चाहे छी। हम बात खाइ छियै, रोटी खाइ छियै, काम करबे करै छी, अहाँके चिन्हबे करै छी, भैया के चिन्हबे करै छी, ओकरा चिन्हबे करै छी। बौआ हमरा माफ कर दो, हम अहाँके नहि जान सकलियै। अब अहाँ एकोटा काम नहि करब, अहाँ पागल नहीं छी, बस हमरा माफ कर दो, हम अहाँके गलती सुन लेने छलियै। भौजी कलुआ छै रे, कथी भेलै कलुआ? हम बहुत दूर चल जाबे। कलुआ ई कतऽ रहलै ये? कतऽ रहली, कतऽ रहलै भाई? दही दलिए भाई, अरे भाई हमरा माफ कर दे रे भाई, हम नहीं चिन्ह सकलियो। हम अपना घर वाले के बाद में आबि के, संगी साथ के बाद में आबि के हमरा मत छल एकदम भ्रांत भऽ गेल, बुझले? तू न ताना बुझला न त हमरा त नहीं त भैया। हाँ भाई हम बुझी छियै, तू हमरा बड़ माने छियै रे। पागल तऽ हम छी जो बुद्धि भ्रष्ट हमरा भगल के अपना हीरा जैसन भाई के नहीं चिन्ह सकली। भाई तू हमरा जे सजा देबे हम भुगते के लागी तैयार छी, लेकिन भाई तोहर हमरे क्रिया है जे तू घर छोड़ के जाबे रे भाई। हम बुझ गेली भाई कि भाई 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 हो छी भाई। सही में, सही में तू पागल नहीं छे, तू एहि घर के धन छे भाई, तू पिछला कमा छे, तू एहि घर के लक्ष्मी छे भाई, लक्ष्मी छे। ये कते अहाँ गन्ने छी, हाँ कते ई बौआ गन्ने। चुपू ना, चलू नहा सोना लू। अब जे कोई पागल कहती अहाँ के नहीं तेकरा तो हम जेनी से जे हमरा भाई के पागल कहते ना वही साल के तो हम रांची में भर्ती कर देबै, लेकिन तू नहीं छे पागल। चल तोरा तू निहा से ना ले, आ तोरा लागी हम जाचू नया कपड़ा लाबे। सब दिन, सब दिन हम फेकल फाकल फाटल चिटल मैल झोल कपड़ा तोरा दियू भाई, एहि लागे कि तू पागल छे तो कथी बुझबी? या हम पागल छी, तू ठीक छे भाई। न ताना भैया।